देलक आ हम भीड़ भऽ गेली तऽ हमरा मारबे तू मार पीट जे करे के छौ कर आब जे करे के छौ बुढ़वा बुढ़िया लेके कर कियाकि हम 4 दिन भीड़ भऽ के खैली हम बुझाइए हम चौकस भेल छी हम तऽ नैहरा जाइए रहल छी खाना भऽ गेल आ खाना बनि गेल हाँ आइ खाना जल्दिए भऽ गेलैए देखियौ आइ की बात है सवेरे खाना बना लेलियै सवेरे नहि देखियौ कहीं बनाबऽके रहै छै आब दू आदमीके खाना बनाबऽके छी माय बाबू खेलकै माय बाबूके टेंशन आब छोड़ि दिअ हम नहि लै छी तऽ अहूँ टेंशन नहि लिअ से कहि दै छी माय बाबूके टेंशन छोड़ि दिअ माय बाबूके किया टेंशन छोड़ि दिए एते दिनसँ कहै छलियै ने कि माय बाबूके भिन्न कऽ दियौ आ नहि तऽ भिन्न भऽ जाउ तू एकेटा बात के लेकिन कैला अहाँ रटैत बात नहि रहै छी मानली तऽ हम टोकने अलग कऽ देलियै हम देख। अपन हंडी तसला लऽ के अलग भऽ गेलियै आ माय बाबूके छोड़ि देलियै यऽ खाना हम दुनू प्राणीके बनेले छी खायके यऽ तऽ खाउ गे ई सब करे से तोरा की भेटतौ आँय की भेटतै सुख दूगो ने चैन। चारि गो एगो बेटा छियै हम एगो पुतहु है आँय एकटा पेट पाले में तोरा एते दिक्कत होई हो आ बुझतै जे अपन हाथ गेल आ पेनी के भात गेल देख, चुपचाप रह ज्यादा नौटंकी नहीं कर आ माय बाप के कहियो नहीं छोड़ सकै छियै जहिया मरि जेबै ने तहिया हमर माय बाप के छोड़बै की बात छै बौआ? नहीं माय ओनाहिते नहीं कुछो कहलू कि हाथ पैर धोना जो खाना खा ले है, कथी खाना खाइ छै दू आदमी के बन छै बजरा के मुँह फुला देबौ नहीं खा देतौ तरुआ जो मुँह कान धो। पापड़ झुर गप की भेलै कनिया नहीं कुछो ओनाहिते कहलियै ना। कखनो कखनो मिर्गी चलि आबै मिर्गी ने बेटा नहीं कहते लाजे पता हम कह दै छियै की? आइ से हम आ हिन भिन छथि हिन आ बाबू अलग छथिन कनिया। आ हम आ हिनकर बेटा अलग छियै आ दुइये प्राणी के खाना बनेलियै या हिन अपना बाबू लागी कनिया, खिचड़ी ई बड़का की बात ले गै, की कहै छौ बात एगो समझे के बेटा, कोशिश एगो कयल कर समझ गेली आ हमरा जे छै से ई दिन देखे के मिलते ई चुप की ना बाजै रे। छी अहाँ ई कनिया दिन देखऽ मिलतै ओकरा बजे दी तकर बजे के बाप बीमारी के है बजे नौकर दी छियै जे टोकना उठा उठा के मोटे मोटे कपड़ा गै तऽ बियाह कऽ के घर में आयल छी तऽ नौकर नहि छी तऽ की गै कि केकरो जे बियाह छै कऽ के आयल छी कोनो अथी कऽ के आयल छी साए बहे खबै आ चौरे से सुतल रहब कनिया कोई सिखैलक हन मौगी सब ना हम बूढ़ बाप छी दूध पिलाई लऽ के की जे गाँव में भेलै? घूमै छी जखन आबै छी अंगनामे काँय कुटि होइत रहैया हे कनिया भूख बड़ी जोर लागल अछि कनि लाबऽ आब खाइ लए दऽ एक तवा आग मुंह में ढारि दै छियनि अरे की भेलै तोड़ देबो हम। की बात भऽ गेलै यहाँ आँय? ओइसे की एक जगह भऽ जेबौ हुआ नहि देखी, देबौ। देखी। छोटका डेकची से बड़का डेकची पर कहियो आधा नहीं चढ़तौ से कहि दै छियौ हम तोरा की बात छै कुछो नहीं बाबू एकर दिमाग जे ने कनि घसक गेल है आइ दिन से आइ सब दुनू प्राणी हम अलगे बना के खैबे अहाँ सब लए खाना खाबे करबा बुढ़िया मौगी देख तू यानी हमरा सबके अलग कऽ देलकै एगो बेटा बाबू पुतोह ओनाहिते दोसर बजे ने है कान तेसर। हम जब तक जिंदा छियै दिन उन नहीं खाइ के है आइ हो तू कनि गो से हमरा पालला है पोसला है जवान केला है पढ़ेला है लिखेला है अब शादी बियाह कऽ देला तऽ हम तोरा अलग कऽ देबा तू पराया भऽ ना गेलह। माथ पर लके घूमिया मन से गे चुपचाप घर में घुस के पूछ देबो सीधे आ कनिया चुप रह घर में घुस के उड़ा देबो डेन हाथ तोड़ देबो हम ए कनिया चुप रह ना मर नहीं हो छौ बुढ़वा बुढ़िया तोरा बौआ नहीं बात नहीं झगड़ा कर ठीक छै हम दुनू प्राणी हाँ, जाइ हम छियै दुनू दूरे प्राणी बथाने अलग पर भऽ रहबै। जायब। आ ई सब नौटंकी तमाशा नहीं कर लोग सब की कहते गांव घर के लोग सब के दूसरा तो हंसत हमरा थूक दे ते एना जे हल्ला गुल्ला करबाक आ लोक सुनता तऽ की कहता अरे ओकरा घर में होई है ने नहिरा में तो उहे बुझे कि एतो पर करो हमर बात सुन अब दुनू प्राणी हम सब अलगे झड़का पड़का कऽ खायब ककरो बूझऽ नहि दिहक बुझल ना ई सब नहीं भ सके लेकिन चुप सब घर शांति में से रह। खा गेल। कनिया खा गेल, हम काम पर जाइ छियै, हमरा लेट भऽ की गेल। अठा बजर करबै हम अट्ठा बजर कुछ ना। झगड़ा नहीं करू चलू चलू दूरा गए कहाँ चल जो खोगर घर घर में जो खोगर जो नहीं भाई बाबू खाना दे दुनू के निकाल के हम जाइ छी हमरा लेट भ रहल है कनिया कनिया या तऽ की बात? दऽ दिअ दुनू प्राणी की के बात? एकर खाय ला की बात खाय ला हाँ? दिअ। की दऽ दियनि की दऽ दियनि माय गे। हाँ धिपले धिपले पुआ कनिया। पकवान कऽ दियनि ठीक छै, एना नहि हिनका करू। समझमे नहि अबै छै एक बेर कहि देलियै ने हम हिनका बेटा लऽ के भिन्न भऽ गेली आ हिन बुढ़िया लऽ के भिन्न छथि खिचड़ी बरकाबत चाहे आटाके हलुआ बरकाबत हम खोआ खइयै चाहे मलाई खइयै कोनो टेंशन नहि छै निकलब ई कोन बेटा दिन पूछते तऽ कहबै कि खा लेने छियै हँ जे कहै छौ से बात मान हँ चलू दूरा पर केहन हरा शंखनी आबि गेलै घर में से नहि यो बताबऽ तऽ एक तऽ कते दिन पर स्कूल गेल हो हो तोरे ओतऽ जाइ छलै हँ की मतलब बेटा के यहाँ संस्कार दै छक की भेलै की सीधे अब देख हम तऽ कहै छियै दुनू दोस्त है साथे जा है आबे पढ़े ला जाइ छलै हाँ आ हमर बेटा के पूरा किताब तोहर बेटा फाड़ि देलकै हन तऽ धिया पुता में स्कूल में तऽ भइए जाइ है बात बाती तऽ ओहिके लेल मतलब की जे हम आ वएह में हमरो बेटा जे तोहर बेटा के किताब फाड़ि देतौ तब केहन होइतै आब ई कोनो बात आ भेलै किताब महगा हमरा 900 के खरीदे पड़ल हन आ बदा बदा फाड़ि देलकै हन 900 के 900 के 900 मिलता ना बेटा तो ओकरो मुंह कान हम फाड़ि देबा बुझला कि नहीं ओ मतलब सियान में लड़बक तू की वएह करे हैं? पड़ते मुंह नहीं कान समझा फाड़ि बेटा देबे, के हमरा नहीं हाथ है नन मुंह कान बहेर फाड़ि कऽ के के। रखने छह काय बेसी काबिल मुंह कान फाड़ि के देबे मोल होए कि नहीं हो मोल होए ई केन बात तो लाबा पैसा लाबा 1000 पैसा लाबा पैसा लाबा किताब जे फरल के भाषा एहन क्या बता तू कथी भाषा मुंह कान फाड़ि देबे तो मुंह कान फाड़बे करू किया फरल के सियान किताब भके हाँ सियान भके पास कद बखने बेसी लव लव ए ज्यादा अथी नहीं ये करू। सियान ये ये ज्यादा हते है इज्जत कर छै बुझला कि नहीं नहीं तो हमरो ठोर पकड़ के लग रे आबे हां हां बेसी करा अथी कराबे हम छोड़ देबा तोरा देखा ज्यादा हमरा से बहस नहीं कर बहस नहीं तू भाषा प्रेजेंट करो आ केकरा साथ कोन बात कयल जाए तो फिर बुझ लिया बुझ सुने लिहा, में बुझ एता कि लिहा। तोर बेटा के मुंह कान भसकल ह तब पता चलता तोरो फसका देबो हम समाद भेजने रहे नहीं गेलियै कथी करै छी अभी जरने सरियाबै छी दीदी गोर लगै छियनि, बैसऽ खुश रहू ठीक छै हँ ठीक छै बड नीक बड नीक आब तऽ टाइमो भेटै छै हमरा बैसऽ टाइम भेटैया सुनू ने हँ। अहाँ सब जे नहि बतियाइ छियै तऽ मोन हमरा केना दिन करऽ लगैया ताहि दुआरे हम चलि एली ना बतियाइ आब लए, टाइम बुझलियै? फुर्सत भेटै छै हमरा की अबैया? हिनका घरे हँ किया से की भेलै भिन भऽ गेलियै ने दीदी भिन भऽ गेल ककरा सँ सास ससुर से बुढ़ा बुढ़िया से हाँ। भने भऽ गेल ई तऽ भरि बड़ दिन नीक में काज 14 केलहुँ, बेर से चाय काम बना करले। के दिया तऽ गरम पानी कऽ दिया आ दूरा पर बैसल खोखैत रहतै तऽ खोखै छै तऽ हमरा टेंशन पहिने होइ छलै आब भिन भऽ गेली तऽ खोखै छै चाहे हगै छै मुतै छै हमरा कोनो टेंशन कुछो करे आ बिछौना पर पड़ल रहत एक साँझ ताकत रहब नहि कोनो मतलब अपने बना लेब खा लेब एक सब साँझ चीज, करै बुझलियै? छियै दीदी आ दुनू साँझे दुनू साँय चौरे से खाइ छियै मनसा तऽ पिनिर पिनिर केने रहै भने कऽ देली बुझलियै जे केली से नीक केली आ एगो चीज कहू हमहूँ बुढ़वा बुढ़ियाके कऽ देबै बुझलियै हमर दियादनी कहिए देने छै हमहूँ हटा देबै अहाँ तऽ जे केली सबसँ नीक केली बुझलियै बुढ़वा बुढ़िया केतबो करै छलियै दीदी कठोने जेतै केतबो करै छलियै तऽ नैहरा से फोन अयतियै तऽ चाहे बेटीके फोन अयतियै तऽ नहि किछु कऽ दै छौ की कहै छै मरै छी रे काल्हि हमर पानिमे जाइ छलै से अच्छा नीक छौ कि ससारके साइड तऽ आब सुनू ने तऽ आब बेटिए आबि कऽ करतै बेटीके करब कहै की? छलै तऽ दो चारि बुझलियै घरमे ढुकऽ देबै। नहि घुरि कऽ कतबो काहुर काटत तऽ घुरि एबो कऽ करतै तऽ मुरही के मोटरी लऽ के बड़ी के मोटरी लऽ के दूरे पर दूरे पर से विदा कऽ देबै हम सब तऽ देखै छियै एहन सास ससुर रहतै ने तऽ छोली दीपा दीपा के देख देतियै सब चलू ने दीदी, चाय बुझलियै? बना दै छी। सुनू ने चाय नहि पियब कनिया बुझलियै घरे से पी कऽ एलियै हन अहीं से भेंट करे ला बड़ रे मोन भीड़ लागल भेली तऽ कम से छलै। कम चाय तऽ पीबै हमरा हाथ के जे केली से नीके केली भरा भीड़ कऽ देली बुढ़ा बुढ़िया के बड़ खुश छी बुढ़ा दीदी। रखना कोनो नीक बात छै सबसे पहिले कहू ना सिखा बुद्धि कर रहल खुश रह आ भने अपने कहू एते ये। भने आ खायब बढ़िया से अहाँके तऽ मना केने छली कि अगना घर में नहीं आवेला ना यौ बुआ त अंगना आँय? घर एली त अहाँके की कऽ देली केहन बात की कहै कऽ देली छियै? जे जे अहाँ अपना घर में करै छियै से से हमर मौगी सिखै है अहाँके की हम अपना आँय? घरे करै छियै केहन बात कहै छी अहाँ अपना सास ससुर के भिन केने छी तऽ इहो भिन करै ला मारि करै है कर तऽ बढ़िया आँय? भेलकै ना भिन कऽ देलकै हाँ, है, नहीं तऽ सब भऽ जेतै गाँवमे। धोतै किया नहि? कथी भऽ जेतै आँय? बुढ़ा बुढ़िया के तेल देतै कनी गो से पाललकै, पोसलकै, तखनी नहि छलै बुढ़ा बुढ़िया। पाल से करै छै पोसल के बाल के कर मतलब आ कि बूढ़ बियाह भऽ गेलै तऽ केलियै। बेला भऽ गेलै बूढ़ भऽ गेलै तऽ की भऽ गेलै केलियै ना। अहिना अहाँ हमरा अंगना घर नहि टप्पर देलियै जाउ। मनसा के अहिना तामस रहै छै अना तऽ चढ़ल रहतै छोड़, मनसा के तामस। देखियौ, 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 मारै छै। छोड़ देबो, कतला मारै छियै? मारि देबो, मारि देबो। कतला मारै छियै? यौ, निकलू हमरा ऐसे घर से, की? चलू हमरा अंगना से हमरा जेबे सिखा करब, पढ़ा बड़का के के मारै फुसकी लए करते लिअ, रहैया। चल, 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 अथी कऽ कऽ। ऐसे साझी नहि भऽ मारू जाब मिल कऽ, बुझलियै? बुढ़ो फेर बुढ़िया के चूड़ फेर सिखबै ला लिहन एक कान भरे आबै छी ऐसे साझी नहि भऽ जाब कनि हम दाँत तोड़ि देब हम आ ना तोड़ दै छियौ ना। इएह सब सीखैत रहै छी आर तऽ कोनो काम सुझाइ हम नहि कोनो दै बच्चा नहि छी दूध पिलाइ लऽ के नहि घूमै छी गाँव में बड खुश छियै कोन एहन तकवा मिल गेलो जे एते खुश छै भीड़ आँय? जे भऽ गेलियै बाप रे कहि करै छियै दुनू कोइ खाइ तू अपना लिए भिन्न भऽ गेलही लेकिन हम नहि कहियो भिन्न भऽ सकै छी तोरा बना के खाय के होतो अलगे खो लेकिन हम माय बाप के लऽ के खेबै आ माय बाप में खेबै ना एहन जो तू नहि खो एहन नहि करऽ के छी खो तू अकेले नाच अकेले कूद पैर हाथ धो के आउ ठीक छै खाना निकालै छी ए भिन के भात जाइ छी हम खाय लए जब तक हम जिंदा छियै ने माय बाप कहियो हमर भिन नहि खा सके जहिया हम मरि जेबै तहिया हमर माय बाप अपन कटोरा लऽ के जेतै भीख मांगे लए घंटी काका हाँ बुआ मुँह किया लटकल हौ आन दिन देखैत छल बड़ा हँसत खेलत जाइत रहै छल की भेल कोनो समस्या समस्या रे बौआ की कहबो ककरा कहबै अपन मनके बात अपन घरके बात केकरा कहबै आँय? हमर पुतोहु जे छै ने करै तऽ छलऽ बहुत दिनसँ हम बुझै छलियैए आ लेकिन कहियो खुलि कऽ नहि बजै छल मरलका हन की मारलक हँ की अलग कऽ देलक हँ अलगे खाना बनबैए अपना लेल हँ अपना घरवलाके लेल अलग मतलब भिन्न भऽ गेलक की हम नहि भिन्न भेलियै आँय अरे हम कथी लए भिन्न हैब एकेटा बेटा हमरा भिन्न भऽ कऽ हमरा की हेतै जे छै से ओकरे छै ने लेकिन हमर पुतोहु नीक लोक नहि छै हमरा अलग कऽ देलक दुनू प्राणीके ओना तऽ सुनैत रहै छलै कि ड्रामा होइत रहै छलै तोरा अङ्गना घरमे लेकिन भिन्न बखरावला बात आइ सुनै छियै आब डेली मारि पीट करै छै दुनू छोड़ा जे छै से बड तऽ आब मारै ओ छै अलगे खाना बनबे हा तू अलगे हँ, ओ, अलगे की बनायब खेला पिला ने की की खाय पियब एह बा की- चल ना हमरे ओतऽ खा लिहा तऽ नहि आँय? पता चलि जेतै छौड़ाके हम्म। तऽ बड़ा मोनमे तकलीफ हेतै की मन में तकलीफ है हमरा तकलीफ भऽ गेल है ई सब बात नहि ककरो कहिए बुझली ने कहाँ ककरो नहि कहियै, कहे वाला बात है, खसारत भऽ बेइज्जती जेतै आर ओ बेटे छै आ ओ पुतौहे छै हम्म। हैं? ई आंगुर काटब तऽ अपने आ ई आंगुर काटब तऽ अपने हाँ, हाँ। करबै की आइ काल्हिके जमाना एहन भऽ जेतै जे बेटाके बेटा नहि किछु कहैए बेटा नहि किछु कहैए मंगला कुछ नहि करे है ओ तऽ मारिते रहै छै मौगीके देखा हाँ, कहै ओकर छै कि घरे बाप वाली हमर खराब है ना हमर माय बाप हमरा जीते जी अलग नहि हेतै लेकिन हम अठा बजे करबाउ घरमे आँय? तो एक दिन जाके समझे की तोरा कन्या के मतलब पुतोह के कने नीक जकाँ समझा देथिन बाबू रे ओना समझता हमर बात कि नहि डरो होइत रहे नहीं 10 आदमी कहै छै ने तऽ लोक समझ जाइ छै कने जाकऽ समझैयै तऽ ठीक है देखे हमर नाम हमर नाम नहि कहियै नहीं नहीं कहब नहीं तो और झगड़ा भऽ हमर नाम जेतै नहि कहियै ठीक है जा की भेल किया कम जाइ छी किया कोन एहन पहाड़ टूटि गेलै बौआ की भेल छै जेहन हमर पहाड़ टूटले भगवान सातगर दुश्मन के नहि एहन दिहे हमरा साथे बहुत जुलुम भऽ रहल छै बौआ की हमर बेटा पुतोह देखियौ ने दोसर बेटी छै ने बेटा छै एगो बेटा पुतोह हमरा हाँ आ से हमर पुतोह कहै छै तोरा दुनू प्राणी ले हम खाना नहि बनेबो आ ने दुनू के प्राणी के साथ रहबो हम दुनू प्राणी अलगे रहबो आ बुढ़वा बुढ़ी अपन जतऽ मन ततऽ जो चाहे खो चाहे मोर चाहे जतऽ चलि जो। बेटा आब तऽ अहाँके कहियौ एते बौआ। शरीफ है जे ओहन बेटा तऽ हमरो सबके मतलब भए तऽ बुझू सोना में सुगंध है तते सुंदर अहाँके बेटा है हमर बेटा शरीफे भऽ कऽ की करतै हमर पुतोह कोनो सरफर नहि चलऽ दै छै पुतोहिए तऽ दुख दऽ रहल अहाँके ने आब अहीं सब कहियौ समाज बाबू कोना हम जी सकै छियै केना रहि सकै छियै ओकरा प्रेम से समझाओ बुझाओ ने देखियौ एना करबै तऽ गाँव घरमे एक दूसरे के देखते तऽ दोसरो के पुतोह तेसरो के पुतोह करते ओना प्रेम से समझला से नहि होइ छै एतऽ तक हमर पुतोह ठुनका कतऽ से साउस मारते ठुनका तऽ हमर पुतोह हाथ चला दै छै हमरा पर ओ मतलब ठुनको चला दे है एते बदमाश है ऊ लेकिन एगो बात बौआ कहै छै घर के घटी पर घर हँसी हाथ जोड़ कऽ कहै छै नहि कतहु बजबै नहि तऽ लोक सुनतै तऽ की कहतै जे फल्लाँ के बेटा पुतोह एना करि रहल छै नहि आ बजबै एगो बेटा पुतोह जकरा रहतै ओकरा एते दिक्कत होतै तकलीफ होतै भिन्न कऽ देतै नहि बजबै कतहु अच्छा ठीक छै जाओ हम कल्हे बाजबै जाइ छै बौआके खोजै लए कतऽ छै नहि छै सुनू यौ की भेल काकी बड़ी भागल जाइ छी नहि काम है ताहि दुआरे कनि जल्दी जा रहल छलै बोलू ने की हेतै से कहू पहिले गेल छलियै मंगला घरे बुझलियै ओकरा कनिया से कनि हमरा हेम छेम रहै छै हूँ हूँ बुझलियै तऽ ओहो बेचारी हमरा लगमे चलि जाइ छै हमहूँ ओकरा लगमे आबि जाइ छियै से कहू पहिले तऽ गेलियै हन गेलियै हन तऽ सास ससुरके कहलकै हन जे भिन कऽ देलियै हन तऽ भिन कऽ देलकै हन तऽ बढ़िआँ बात ने केलकै हन बूढ़ो बुढ़िया तऽ तेहने छै कते सास ओ ससुर मतलब अहाँके बढ़िआँ बात लगा ने बढ़िआँ घंटी बुढ़वा बात। मिलल रहे हमरा बताओ हँ अपना बेटा के कते पढ़ेलके लिखेलके हूँ ओ कनिया कऽ देलके तब से तांडव जे केने है आ बुढ़वा खेने पीने नहीं है भूखले आइ भरि दिन है एगो चीज सुनू भूखले बुढ़वा छै लेकिन कते सास ससुर के रहै छै जे अपना हाथ से बना कऽ जे खाइ छी तऽ बड़ नीक लागै छै आ पुतोहु जे देतै नीको कऽ कऽ तऽ कहतै पुतोहु लोग खराबे बेटा के छै बियाह किया करे कि बुझलियै? आराम से खा पिय बनबे नहीं पड़त आ आ जकरा पुतोहु के केलहा नीके नहि लगतै अकेले मे नीक लगतै तऽ ओ अपने बना कऽ बुढ़वा खेतै से कहै कहू छलै ने कि पहिले। हम भीड़ नहि आँय? करे लए जाइ छी हमर कनिये जे है पुतोहु कहे भीन हो जाओ एना हो जाओ पुतोहु कहै छै बताउ तऽ भिन्न भऽ जाइ लए पुतोहु कहतै ने ओकर अहाँके चाइले अच्छा ने लगे ओहन। ओ भिन्न भऽ गेलै तऽ नहि अच्छा केना लगतै हमहूँ बुढ़वा बुढ़िया के भिन्न कऽ देबै कऽ नहि ओहो देबै आ, ताहि ताहि लए- दुआरे तब तऽ अहाँ से बहसे केना बेकार है बुझलियै हँ कि तऽ नहि हमरा से बहस नहि कयल हँ। करू बुझलियै जे अपना सास घर में ससुर कुछ के नहि छै तऽ अपने दोसरा हाथे घर में नीक किया लगतै। सिखाबै पढ़ाबै छी एहन बात दोसरा घर में कथी सिखाबै पढ़ाबै छियै ई जे अहूँ कहै छै हमरा एहन बात बढ़िआँ बजै छी, लागल, मंगला भिन्न के भऽ जेतै, पक्ष लड़ै हमहूँ छियै, भिन्न भऽ जायब। आँय? तऽ मंगला ठीके के कहै पक्ष छी नहि ने? लियै तऽ, आँय? मंगला के पक्ष लिअ भिन्न आ भऽ मंगला के सास हाथ में एना नहि ससुर करै लए के चाहे ओकर खिलेतै घरे वाली बढ़िआँसँ। तांडव करे है टांग में तेल लगा लगा कऽ तेल घरे लगा वाली लगा करै के। छै मंगल बुआ हाँ काका और सब बढ़िआँ छ हाँ बढ़िया तू बढ़िया छ हम तऽ ठीक छियौ लेकिन माँ काल्हि मिलल रह हमरा तोहर बुझलह की कुछ कहैत बड़ा रह विरोग से कनै छल हमरा तऽ बड बोलो दिल हहरि गेल पता कहलकै बेटा तऽ हमर बड़ सुन्दर है लेकिन हमर पुतोहु बोलो हमरा जे है से बोलो ठुनकाबैए आब ई बताबऽ ई सब ठीक होइ है समझाबै नहि छै कनियाके ओ तऽ पढ़ल लिखल कनिया है अरे हम तऽ मारैत मारैत थेथर भऽ गेलियै ओ मौगी कहै कि हर हमेशा भिन खायब भिन खायब आब बताह कनि गो से पाललकै पोसलकै माय बाप आइ बियाह शादी कऽ देलकै आ धिया पुता हो जेतै तऽ माय बापके हम छोड़ि देबै केकरा से आँय? भिन्न होतै माय बाप से भिन्न माय होतै बाप से कहीं भिन्न भेलै माय बाप से भिन्न भेलै हँ दियाद माता रहितै पिता के चरणों में चारो धाम होय लोक माय बाप के जते सेवा करे तते लोक के मेवा मिलै है हम कहलिए लोग पागल है जे तीर्थ यात्रा पर दूर जाए, देवी देवता तऽ लोग के घरे में रहै है। हम काल्हि कहली चाची के, देखियो कि अहाँ नहि तऽ बेटा तऽ सबके नसीब होय। उहे ने कहै हैं? छी, बताउ। हमरा तरफ से कोनो दिक्कत नहीं है। मौगी जे है जे मौगिए काल है। तऽ केना आब देखै छियै, देखै छियै, नहि होतै तऽ मौगिए के मारि पीट के भगा देबै, हम माय बाप के धऽ के रहब। मार पीटला से नहीं होते, प्रेम से समझावन ढंग से जे भाई भीन केकरा से हो, आब काका डर की दिया था करबै? My बाप है हम दुनियो एगो। तेहन है, अगर बहू के हैं? मारबै, बहू के बात नहीं मानबै तऽ कहतै कि माय से फसल है, से मौगी सब कहि दे आइ काल्हि के। आ माय के बात मानबै तऽ बहू कहतै जे ओकरा से फसल है। पता नहीं अभी के जमाना केहन है दुनिया जे, लेकिन एहन कोनो बात नहीं है, हम ठीक छै ने तऽ सब ठीक है। कोनो मौगी के विकल्प नाचे से निकाल, थोड़ी कोनो होतै। विकल्प निकाल बुझल के एक तोरा सिवा है कोई बुढ़ा बुढ़िया के? उहे ने दूगो चारि गो बेटा रहितै, एगो बात तब हम ने नहि जेतौ। रखती के तऽ दोसर दोसर रखती। रखतै, कतऽ जेतै आ ओ? एगो बेटा पुतहु है, केकरा सहारे जेतै? आ ओहो की my बाप कलप तऽ पड़तौ, बुझि गेलह? काल्हि नहीं बाल नहीं, बच्चा से होतौ, हम की कहियो हेतौ? हमरा जीते जी नहीं होय देबै। हाँ। भिन्न तऽ हम कहियो नहीं होय देबै, जब तक हम जिंदा रहबै तब तक संगे रखबै। ठीक है, जा। जकरा कहै छै खराबे कहै एगो। ए लाली भौजी छी, की हाल चाल? ठीक छी। आहा, किया नहि ठीक रहब, अहाँके तऽ नाम खूब चलै है। चलै छी ने? हँ हँ। हम रहबे ओनाहिते करै छी, एक झर्रा आर सबसे बाहर। हँ हँ, लेकिन एना रहबाको नहि चाही, बुझलियै कि नहि? आइए अहाँ जे बुढ़वा बुढ़ियाके भिन केने छी आ बुढ़वा जे कने खिजा जहाँ तहाँ, अहाँके नीक लगै है? देखियौ, आब ओकरा मोन छै कानऽ के, बुढ़िया के आँख ठेहुना में तऽ दम छिते छै, पूरी छान छान खियतियै। हाँ? बता। अब अपना मन से कनी छै तऽ की हम लोर पोछऽ जइयै? अहाँके माया लगे तऽ पोछ दियौ ना। एके गो तऽ बेटा है बुढ़वा के आ एगो पुतोहु भेलियै, आ कते सास ससुर अपने मिल के रहतियै, एक में बनेबै खेबै तऽ कते नीक रहत। आ कहाँ दिन सुनै में आयल हन अहाँ अकेले बना लै छियै, दुनू प्राणी खाइ छियै आ दुनू के नहि दै छियै। हम जन भीन भऽ गेलियै हाँ। तऽ ओकर हिस्सा हम सीधे नहि लगबै छी बुढ़वा बुढ़िया के, तऽ खाना हम किया दिअ? अहाँ किया भीन? बुढ़वा भीन करैत रहे अहाँके, अहाँके घर वाला के की अलग रह? कोन अहाँ करे वाली के कोन छलियै? जनम लऽ लेलक कि हमरा भीन कऽ दे, तऽ हाँ। हम ककरो भीन करबै आ कऽ देखियौ, देलियै। ई नीक नहि करै छै, गाँव समाज में खराब पड़ल छै, बुझलियै कि नहि? आइ के जन- आइ अहाँके लिए सुनू, काल्हि हमरो आइ बहू भर कहतै। जनम के ठाढ़ भेलियै, हमरा बुद्धि नहि सिखाउ। बुद्धि नहि सिखाउ तऽ एना नहि, एना एनाहितो नहि करबाक चाही, बुझलियै कि जाउ, नहि? जाउ, जाउ। कथी जाउ? कहै छै, ये पंचायती समझावे ला करै एली हन, हमरा एना जे कथी करबै, सुनो समझाए? है, हमरा कथी एना समझाबियै? एना करबै हमरो बहू करतै, ककरो दोसरो के बहू करतै, बुझलियै? अहाँके चानी पर हाइक दे तऽ उ हम ए रिक्स लेने हगे छी। जाए अहाँ अहाँके जकाँ बहू ओते अहाँके मोट उठल्लू मोट नहि है दे कि तऽ हम अथी रिक्स करतै, लेने बुझलियै छी। कि नहि? भागाना तऽ समझावे ली समझ जाओ, नहीं तऽ फेर बुझि लेब, बुझलियै कि हमरा नहि? सुख शांति तब ककरो की नहि देखल जाइ छै। ससुर के लोग देखो खाय ला। सुनो सुनत की भेलन, केला तऽ मुँह लटकल छन काका? की करब अब, इएह बुढ़ारीमे ई सब लिखल छल हँ से भोगि रहल छी। कथी भऽ गेलन हिनका जे लिखल छलन? आँय, की भेलन, बजथुन ने। की कहिए, अपन घरके किछु दोसर लग बजबै तऽ सेहो खिधान से हेतै ने। बेटा पुतोहु जे छै से बेटा तऽ बड़ नीक अछि, पुतोहु घरसँ जे छै से भिन्न कऽ देने अछि। तऽ भिन्न नहि कऽ देतन, नीक कऽ देलकन। जब एहि उमरमे नहि अपनेसँ होइ छनि कऽ कऽ खायल दुनू प्राणीके, तऽ जहर खा कऽ मरि जाउथ। हे, तऽ खराब केलकन से केहन खराब गप तऽ बजै पहिले। छह, आँय? केहन गप बाजै छी, बड नीक बात कहै छियनि। नहि नहि, इएह कहलखिन, मरि संस जाउ नहि ताहिसँ नहि, नीक। इएह संस्कार माय बाप देने छह? संस्कार की आँय? माय बाप देने छै? हमहूँ बुढ़वा बुढ़िया के नहि देबै। आइ जाइ छियै ने घरे आ कहबै जे भिन होत, नहि देबै कऽ कऽ खाय लए। किया देबै कऽ कऽ खाय लए से कहत पहिले। नहि, नहि, बुढ़वा बुढ़िया के और- रिक्स हे। लेने है लोक बेटा पुतोह। अर्जन आँय? अर्जन बुढ़वा बुढ़िया के हैं? अच्छा। आइ जे बुढ़वा बुढ़िया जे छै से सड़ि गेलै, घिना गेलै, नहि घिना नहि गेलै, सड़ आँय? गेलै। आँय, महकै नहि छै, गमकै महकै छै, छै। सड़ के लगा देतै आँय? ओकरा ओ जीवन से हाँ, मर जाए। हमरे हमरे कमाई पर आँय? दुनू दुनू हमरे सै बहु जे कमाइ छै पर। हाँ, मलाई मारै छ। सासू गारा घंटी, पुतहुआ गारा जैसे। जहने माय बाप के सेवा करबै तेहने नेवा पेबै, तऽ जेहने केने हेबै माय बाप के ताई आइ पबै छियै। हाँ ताहि से दिन के देखै सोचियौ, भगवान, आ बुझलियै? हमरा उमर में तू आँय? जेबह ना हमरा तऽ उमर हमरे में जे हम जेबह की तऽ- गुह गिनलहुँ हँ, अच्छा। ताहिसँ बेसी नेगरुआ पिल्लू हमरा फड़तह। किया फड़त? हमरा एहन है शराब नेगरुआ निकाल करो, पिल्लू से कहै छियै फड़तह ने तऽ मुँह के हाँ फोड़ देबै सब बुढ़बा, निकालतह आँय? तखन हमरा काम बुझेतह। करबै तऽ हमरो हेतै, हमरा नहि बाप होतै, रे, चुआ हे चलल तोरा लगेतै, सन सन बुझलियै पुतोह ने? भऽ जेतै हम ने, सब एहन नहि करै सात छियै। घर दुश्मनो के बेटीके- तोरा सन पुतोह नहि बेटीके- दै। एक रत्ती समझे वाली नहीं है, बाप रे। चढ़ हो हो हे महाराज, नहीं तर एहने होइ है। अहाँ तू अपना बहू के तऽ माथा पर चढ़ा के रखने छह। की भेलै? बताबऽ। हमर बहू कुछ कहलको हन? कहलका कि गाड़ी बात तेहन तेहन देलका हन। क्या हम की कहिया तोरा हो, तोहर बाप मिलल छलै भिनसर, बुझला? कहलियै काका कहाँ जाइ छह, तऽ बड़ा कने मुँह सन के छलै, कहै एना एना बात, हमरा भिन कऽ देलक हन, हमरा खाय लए नहि देलक हन। हमरा खराब लगल। वएह बात तोरा बहू के गेलै हन कहै लए, हमरा गाड़ी बात देलक हन तेहन तेहन कि मत पूछ। नहीं तो बढ़ा चढ़ा के रखे है, आँय? अरे की कहै छै, ओकरा से तऽ हम परेशान छी, दिमाग हमर बुझी खराब भऽ गेल हन। देखा परेशान की रह हो, पूरा गांव खराब भऽ रहल है। काल्हि होके हमरो बहु कहत कि एना करबे, हमरो माय बाप के कहीं खाए उला नहीं दे, आ भिन कऽ देते तऽ केहन रहतै? ई बात तू ठीके कहै छी। मान के चली कि एगो महिला एना करतै तऽ सब आ सबटा देन है चुगली के। ई चुगली हाँ, अबै है। चुगली हमरा मिलल रहे, बुझल है? चुगली के देने तऽ उ चुगली कहै, अबै है, ठीक हमरा तऽ भेलै, बहुते सिखा दे, भिन होतै बुझियौ। तऽ अच्छा होतै। बुझियौ, बताबऽ, फेर सिखेतै। पक्का वएह सिखबे है, बुझल कि नहीं? आ ई गलत बात है, एना नहीं करबाक चाही। अच्छा, आ घर वाली के समझे के हमरा गाड़ी बदल के हम तऽ बर्दाश्त कऽ के भागि तू गेलियै। टेंशन नहीं ले, हम एहन ओहन बेटा नहीं छियै, ठीक है ने? हाँ। हम श्रवण कुमार बेटा छियै। ओकरा देखिए की करै छै मौगी छै घर पर जाके, बुझल? बुझियौ ने हाल खबर की भेलै हन, नहि भेलै हन से। सुना सुनत कथी भऽ गेलन? बाप रो बाप करे जाइ छथिन। अरे बाप रे, कते नीक आदमी छथिन ओ सब बूढ़ा जे से। की भऽ गेलै? कतौ घंटी काका। ठनका ठनकि गेलै हन? हे, एहिमे ठनका ठन कोनो बात भेलै? तऽ कहलहुँ बाप अरे रो नीक बाप। आदमी छथिन से कहली। बाप रे, हुनका दिक्कत दऽ रहल छै अहाँके। के नीक आदमी छै? घंटी काका, आओर के? बुढ़वा दुनू बड़ नीक आदमी छै। बड़ नीक नहि बाप रे छै? बाप, एतेक बड़ा ढकिया सुखे आ ओकर बड़ाइ पुतहु जे है से एहि तरहके बात कऽ रहल हन, हुनका जे है से दिक्कत दऽ रहल हन। तऽ नीक खाय पियै- करै छै कि ने से पहिले कहत ने। खाय पियै लए दिक्कत नहि देतै बुढ़वा? पाइ रुपैआ होइ छलै तऽ बेटीके दै छलै, जाबे जवानी छलै ताबे। आँय, आ पुतहु केओ ने सिन्दूर बिन्दी टिकली सब चीज कीन कीन कऽ। आ अखन जे उ बुढ़ापा चौथापन एलै हन तऽ तखन देतै लऽ कऽ, की कहै छै, पुतहु कऽ धऽ कऽ कि उएह बेटिए देतै कऽ धऽ कऽ? ओ मतलब आँय? अहाँ कथी रे कि चोर के संग अहाँके चोरे होइ छै? चोर के संग कथी फेर आँय? एहन बात बात अहाँ हम जे कहै छियनि, चोर के ए, संग चोर कथी? ककरा घर में चोरी केली? घर में डकैती केलियै ना हम? डकैती केलियै चोर के तऽ एहन संग भाषा चोर केना हेतै? हम बजलियै? भाषा किया जे नहि बेटी बाजबै? के बड घर- नीक भाषा बेटी के किया बाजलियै देतै? हन। हैं? हमरा बुढ़वा बुढ़िया के वएह हाल होतै, हम बुढ़वा वएह बुढ़- हाल करबै। के? करबै नहि है, कथी? एहन काज नहि ने करऽ। एहन काज नहि। भगवान किया से नहि डरऽ, करबै? भगवान हैं? से डरऽ। बुढ़वा भगवान से काल्हि कथी? तोरो भगवान होतौ- से तऽ दुनिया में ए, सब सुनऽ। डराइ छै। के ई नहि डराइ छथिन भगवान से? काल्हि से पहिले तोरो कहत बेटा ने। पुतोह के शादी विवाह हेतौ, बुझि आइ गेलहक? कथी कहत घंटी हैं? बुढ़वा जे माय बाप काल्हि के तोरो दशा भिन्न केने कऽ रहै, देतौ, तखन तहन के केहन मन लत्ती होतौ? देखबै, बुढ़ारी में ठेल आँय? देतौ तऽ? के ठेल देत? हैं? कोइ नहि बेटा ठेलत। पुतोह, हैं, बेटा तखन पुतोह। पता चलतौ। बेटा पुतोह लगमे जेहन कर्म करबै सिखा ने भी देबै, तेहन सिखे फल। नहि। भरि गांव के लोक रास्ता नहि चल दै छै जे अलग खा रहल छियै, बथानी पर छियै। एगो बेटा पुतहु ये एना करै छै। तऽ घरमे लेकिन कम हम तऽ कतौ एक रति कनिया, लोक रास्ता खाना पेड़ा नहि बनेलियै? चलऽ दैया। भरि गांव जेहन अहाँ करतू केलियै जे भरि गांव के लोक हमरा रास्ता नहि चलऽ दैया जे एगो बेटा पुतहु अहाँ अलग बना कऽ खा रहल छियै। कोनो जन्म के हमसब पाप केने छलियै, किछु बिगाड़ने छलियै वएह तोहर? भोगै छथि ने। आँय? वएह ने भोगै छथि। तऽ तहू ने एक दिन भोगबा। हम कोइ जन्म के आँय? पाप केले छी? नहीं कि नहीं ककरो बाप के आइ नहि जन्म में करियै? जब पाप कनिया। कऽ रहल छ तऽ तोहू ने अहाँके भोगबा। कहियो हाँ हम जे छै से पुतहु से नहि मानलहुँ। हम कहियै कि बेटी के समान माय बेटी जगती रहम। ई अहाँके के माथा के अहाँ बुद्धि देलक? किया माथा भ्रष्ट भऽ गेल अहाँके? आँय, ई सरबुद्धि भऽ गेल जे घर के विनाश अहाँ करि रहल छियै। आयल छल तऽ एहन तऽ नहि छल। ऐ तोहर चर्चा गाम गाम में हम करै छलहुँ हँ, जे पूछै छलै कहै छलियै भगवान एहन पुतोह सबके एना दे। कहथु ने कि बुढ़िया के आब लकवा धऽ लेलकै, आब दू प्राणी के खिचड़ी नहीं बरकाइल पार लगै छै तऽ ठूसल तऽ हमरे दुआरी आतन, लेकिन अच्छा। यहाँ भीख नहीं मिलऽ वाला छी। नहीं, नहीं, सुनू कनिया। सबटा अर्जल तऽ अहाँ हमरे गारि दुनू प्राणी के दिअ, छल गारि ने। दिअ, फज्जत दिअ, जे दिअ, लेकिन जे बनेलहुँ हन से खाय लए दिअ दुनू के प्राणी। से कहै छै ढिपले धऽ देबै बुढ़िया, कहै छै जे कथी बैठू? मुँह पाकि जेतौ। ई की बात खाय ला लगलियै दै कनिया? छियनि के दने। आँय, लहे लहे के ई राज लगेलियै। ए, आँय, बड़का आधा पेट हवेली खा कऽ ठाढ़ कऽ देले है, बड़का हवेली। आइ आधा पेट लहे खा कऽ ई लहे संपत्ति के। हम बचा कऽ रखलियै आ से आइ हमरा घर से बेघर कर रहल छै। एक टुकड़ी खाइयो पर बुढ़वा बुढ़िया के आफत केने छी। बुढ़ारी में जे दुनू खाय खाय के ले छै, जहर माहुर खा के मरि जो ना। ऐ, जहर माहुर कथी खा लए के मरि जहर? ए अखन कथी भेल जे हम जहर खा लिअ? ठीक छै, ऐ, सुनू। ठीक छै कनिया। कनिकबो लाज शरम नहि होइ छै अगर तोरा? अहाँके इएह अहाँके नीक लगैया जे दुनू प्राणी हमरा भारी भऽ गेलै हन, जहर खा कऽ मरि मरि गेल, जो। तऽ ठीक छै, हम दुनिया जाइ छी, आब धैस कऽ अखन तक अंगने तक फैल से छी, तकरा बाद दूरो पर फैल से नहि रहब। रहबै। हम अपने से किया मरब? दऽ दैता जहर मरि जैतौ। हम किया जहर आँय? दऽ देब? की दऽ भेलै? दैता जहर। बौआ, आइ बहुत कठिन से हम तोरा पोसलियो पाललिए। कथी कहै छै आ छोड़ा? कहलियै जे एगो बेटा यऽ हमरा, छोड़ू, चलू एहिठाम बुढ़ापा के दुनू प्राणी के सहारा हेतै, आ से अपना तोहर कनिया कहि रहल छौ जे जो कतौ जहर माहुर खा कऽ मरि जो। हम अबै छी। बाबू, आइ अपन बथान कपड़ा पर- कहाँ तू जाइ छह? आँय? की करबै? आँय? की करब जे मर निकलै छी? घर के बदनामी होइया, हमर बदनामी होइया, लोक पूछैया। के करबे सब मौगी थू थू ने करि रहल छै। मौगी ने एना करबे है, सबसे बड़का लोक के चाली है देखै ने छियै है। लाई छलै एहिमे चल जाइ छी, ई बुढ़बा बुढ़िया लागि की करै छै रे? छोड़ ना। देख, देखी हे, देखी बौआ देखी तू हमरा माय के कहै छी जहर मोहर खा के मरि हम जा? किया कहबै? अपने कहैया। जहर मोहर कहै छी खा के मरि जा। आइ गे देख ले मनसा, कहि दै छियौ, बाप मतारी दुआरे हमरा पर हाथ उठेले तऽ महंगा पड़ि जेतौ। बाप मतारी दुआरे की तू? अरे बाप रे बाप रे, जे बात जे बात जे, रे बाप रे बाप, हाथ पैर टूट जेतै। एहने एहने चस्कल मौगी घर के बर्बाद कऽ दै है, एहने एहने औरत। बौआ कल्ला झगड़ा करै छै, हैं? हम ही दुनू प्राणी भारी छी। गेलियो तऽ भऽ गेलियो। ई मंथरा दादी, मंथरा दादी भी ना, निकल घर से। छोड़ छोड़ तू, छोड़। रे बौआ, हम ही सब अलग भाई। हम नहीं, सुन सुन हमर हम सुन। बहू के बिना रह सकै छियै, लेकिन माय बाप के बिना हम नहीं रह सकै छियै। बुढ़वा बुढ़िया। हाँ, रहबे। चल निकल, निकल। मंथरा दादी तोरा घर में रह के खोल दी। निकल। देखी देखी। निकल बेग। निकलबे कर। बेग ला, निकल घर से। निकल। बौआ, हम ही निकल दुनू घर से। प्राणी घर से चलि जाइ छै जहाँ मन हेतै ता। फिर हम ही केला सब अलग मारै भऽ जाइ। चुपचाप रह तू, सब कतौ नहीं जाय के। रह, बुढ़वा बुढ़िया के ला के रह, एक बार पिंडा पार देता। हाँ। मारी है बुढ़िया के, ते बाबा पिंडा निकल। पार देता, खिचड़ी चोखा के भोज कर दिया। निकल। चूड़ा दही के फेर तू देखी डंडा देख रही। निकल, निकल घर। रात तू, हम ही जाइ छियो। जो आ फेर दोबारा लौट के नहीं है, नहीं तो नहीं, टांग रोक हाथ ले तोड़ रे देबो हम। बौआ, लोग की कहतो है कि बुढ़वा लोग की बुढ़िया के कारण जे घर वाली के निकालि देलकै? की कहते? कुछो नहीं कहते, तू सब साथ की रह। कहते जे आब तऽ आओर ने रास्ता चला देते जे केहन ई बुढ़िया छै जे पुतोह के घर से निकालि तऽ देलकै। की अपने करिए? दुनू। तोरा हम छोड़ि दियौ भीख मांगे ले? बेटा लोग कथी ला जन्माबै, पेड़ कथी ला लगाबै है? आँय, कि आगे हम छाँ में रहब? आ कि तोरा सबके छोड़ि दिया हम मौगी के चक्कर में? एहन दिन देखबै से हमरा नहि भरोसा छल रे बाप, नहि भरोसा छल। काना खीजा ने, चुपचाप रह, बुझल ना? हम छियै ना, तोर बेटा साथ में है। चल चल, सब आदमी बैठ के खाना खाइ छी, चल। तू हमरा मारले है? हाँ, बुढ़वा बुढ़िया द्वारे हमरा मारले है रे? भीड़ तऽ कालो हमरा हुए के चला के आ हम भीड़ भऽ गेली तऽ हमरा मारबे तू? मार पीट, जे करे के छौ कर। आब जे करे के छौ बुढ़वा बुढ़िया लेके कर, कियाकि हम 4 दिन भीड़ होके खैलियै। हम बुझाइए हम चौकस भेल छी, हम तऽ नहि जाइए रहल छियै, लेकिन बजाबै एबै तऽ बाप भाईके कह के आ तोरा देखिए उल्टा बान्ह बान्हबा के तब मारबै। बोहक पोता, तोरा एना नहि छोड़बल छियै। तब कोन बुढ़वा बुढ़िया तोरा काट दै छौ से देखै।